एकोटा एहन जनता जे छै से बिना वोटर वाला नहि छै। बुझा रहल है कन्वर्ट भऽ जेता वोटर में। ई तऽ अभी किछु झांकी है। ई अखन झांकी है, 9 तारीख के देख लेबै। यानी 9 तारीख के बाकी छै। जी। जी, बाला यादव जी नहि ठाढ़ होइ छथि, नहि ठाढ़ होइ अभी छथि। कोइ सारा सस्पेंस जे उम्मीदवार बनि रहल छै, जिनका हमरा से जे छै से ई भऽ रहल छै कि कहीं हमरा नुकसान तऽ नहि भऽ जायत तिनका। आइ ताहिमे ज्यादा हवा में एकदम पूरा उड़ल है। बाला यादव जी नॉमिनेशन करेलखिन, बाला यादव नॉमिनेशन करेलखिन अचानक। देखियौ, जेकर अपन जमीन नहि रहै छै ओ हवा हवाई करै छै। हम पहचान बनबै लए जेबै 2 सालसँ कि हम उम्मीदवार छी, हमरा कोनो समाज नहि चिन्हैया, अहाँके नहि चिन्हैया, अहाँ घुमू, हम तऽ हरेक दिन अहूँके कए बेर बैठ। मधुबनी नगर निगम के हरेक पदक नॉमिनेशन जे 9 मई से चालू छल, आइ 17 मई अंतिम दौर छल, जे आइ कतेको पदक उम्मीदवार अपन अपन नॉमिनेशन करा कऽ फिक्स प्रत्याशी बनला। अखन हमरा संग मेयर पदक जे उम्मीदवार छलथि हे बाला यादव जी उर्फ बालेश्वर यादव, ओ आइ नॉमिनेशन करेलथि हे और नॉमिनेशन करा कऽ फिक्स प्रत्याशी बनलथि हे। आ सबसँ पहिले तऽ बहुत बहुत बधाई। सबसँ पहिने अपने सबके मिथिला बैठमे जे छै से शुभकामना। एक कदम आगाँ बढ़लहुँ हेँ, नॉमिनेशन करा कऽ आइ फिक्स प्रत्याशी बनलहुँ हेँ, तऽ पहिल प्रत्याशी होबैके बाद जे छै से जनतासँ की संकल्प रहतै? सबसँ पहिल बात जे अपने कहलियै ने, आइ तऽ परीक्षा दै लए फॉर्म भरल रहै, बुझलियै ने। हम उम्मीदवार तऽ मानि लिअ जे छै 20 तारीखके जखन क्लियर जे निर्वाचन पदाधिकारीके जे छै से निर्देशानुसार जे मिलै छै, जकरा कहै छियै स्कूटनी, ओ होइ छै। अभी देखलियै हम जे बैठल छलहुँ तऽ लगभग 35 गो शायद मेयर पदके प्रत्याशीके जे छै से हमर शायद 35वां नंबर छलै ने, बुझलियै ने। आओर एते छोट मानि लिअ नगर निगम छै जेकि 1,26,000 मतदाता छै, 45 गो वार्ड पार्षद बनल गेलैए। एहिमे जे छै से क्लियर रहि जायत अपनेके 20 तारीखके ई फिगर भऽ जायत कि कते उम्मीदवार अस्थायी रहि गेला। ओकर बाद 22 तारीखके जाकऽ नाम वापसीके डेट होइ छै, ओहोमे भऽ सकै छै बहुत सारा उम्मीदवार नाम वापसी लऽ सकै छथि। ओ तऽ 22 के क्लियर हैत कि कतबा आदमी मधुबनी नगर निगमके चुनाव लड़ि रहल। असल पर मानि लिअ जे छै से जे अपने कहलियै यऽ, आइ तऽ लोक फॉर्म भरलकै, हमहूँ फॉर्म भरलहुँ, बुझलियै ने। आ मानि लिअ अगर स्कूटनी सब जे होल भेलाके बाद 22 तारीखके अपने फिक्स भऽ जाइ छियै, तऽ ओहि रूपी जनताके कोन समस्याके निदान हेतै अगर अपनेके जनताके चुनै छथिन? जनताके समस्याके समाधान जे छै से कोनो जादूके छड़ी नहि छै, बुझलियै ने। जनता एते मानि लिअ ग्रसित छै मानि लिअ समस्यासँ मधुबनी, जे विगत जबसँ नगर परिषद बनलै तबसँ तऽ कोनो विकासे नहि भऽ पेलै हमसब। आ विकासो मानि लिअ जतबे अहाँ लग पैसा रहत, धन रहत, फंड रहत, ओतबे ने अहाँ वर्क करबै। एतऽ हम अहाँके देबै कि मात्र फल्लाँ आदमी जे बनलैए मेयर से ओ किछु नहि। अरे मेयर बनतै, एहिबेर सरकार बहुत नीक एगो चीज केलकैए कि डायरेक्ट आम मतदाताके द्वारा मेयर आओर उप मेयरके चुनाव कयल जा रहल अइ, आओर एके मतदाता 3 गो वोटिंग करत, मेयरके, उप मेयरके, वार्ड पार्षदके। एहिमे वार्ड पार्षद जे छै से विभिन्न क्षेत्रसँ मिला कऽ 45 गो वार्ड पार्षद बनतै। ओ वार्ड पार्षद जे छै से अपनेके फेर जे छै से सभापति चुनथिन, उपसभापति चुनथिन। बहुत सारा प्रक्रिया होइ छै विकास करैके लेल, बहुत समय लगै छै, 6 महीना साल भरि तऽ प्रक्रियेमे लागि जाइ छै। अब डपोर शंखी बात कहना है कि हमरा आइ बनि गेलहुँ तऽ काल्हिसँ आशा जिज्ञासा लोकके हमही जाकऽ कहबै हो हमरा जे एहि बेर बना देबऽ, 1 महीनाके बाद तोरा जे काज हेतऽ से हम कऽ देबै। ई हमर दिनक बाकी जे छै। उम्मीदवारी दऽ रहल छथिन ओ कहि रहल छथिन 6 महीना साल भरि मधुबनी एकदम चमचम चमकतै। चमचम चमचम केना चमकतै से तऽ हमरा नहि बुझल अइ, लेकिन हमसब चूँकि विकास केना होइ छै ई हमरा सबके किछु केओ सिखा देता। चूँकि बहुत सारा मानि लिअ पंचायती राज व्यवस्थासँ हमसब राजनगर प्रखण्डमे पहिने पढ़ै छलहुँ हँ, तऽ 10 साल 15 सालके जे छै से विकासके लेल जानकारी नहि अइ, से बात नहि छै। पहिल बेर जे हमर वाइफ बनलखिन मुखिया तऽ हुनका तऽ साल 1.5 साल लागि गेलनि चार्जे लैमे जे मुखियाके, आ ओ साल 1.5 सालके बाद जखने चुना जाइ छै, जीत जाइ छै, तऽ आम आदमीके तऽ लोक कहने रहै छै हम तऽ रातिएमे तोरा आवास दऽ देबऽ, तऽ तोरा हम ई कल दऽ देबऽ, तऽ हम तोरा ई कऽ देबऽ। तऽ लोकके आशाके साथ धोखा नहि हेबाक चाही। हम अगर जीतब, हमरा अगर समाज जितायत तऽ हम 2 सालके समय लेबै। 2 सालके बाद काम अगर नहि देखाइ देतै, 5 साल पूरे समय नहि लगै छै। फेर कान पकड़ते जनता कहते, जाओ तू। यानी फौज बाला यादव जी हवा में बात नहीं करै छथिन, फेंक कऽ जमीनी बात करै जमीनी छथिन। बात। अच्छा, एकटा बात पूछब जे मार्केट में सस्पेंस छल जे बाला यादव जी, बाला यादव जी नहि ठाढ़ होइ छथि, नहि ठाढ़ होइ भी छथि। कोइ सारा सस्पेंस जे उम्मीदवार बनि रहल छै, जिनका हमरा से जे छै से ई भऽ रहल छै कि कहीं हमरा नुकसान तऽ नहि भऽ जायत हिनका। आइ ताहिमे ज्यादा हवा में एकदम पूरा उड़ल है, बाला यादव जी नॉमिनेशन करेलखिन, बाला यादव नॉमिनेशन करेलखिन अचानक। देखियौ, जेकर अपन जमीन नहि रहै छै ओ हवा हवाई करै छै। हम पहचान बनबै लए जेबै 2 सालसँ कि हम उम्मीदवार छी, हमरा कोनो समाज नहि चिन्हैया, अहाँके नहि चिन्हैया, अहाँ घुमू। हम तऽ हरेक दिन अहूँके कए बेर बैठ देलहुँ हँ, कहलहुँ हम समय आयत तऽ हम चुनाव लड़ब। बाजू ईमानदारीसँ कि नहि कहलहुँ कि हम चुनाव लड़ब? समय आयत तहन, जब तक घोषणा नहि हैत तब तक हम नहि घोषणा करब। घोषणा भेलै, हम ओहि दिन बिहान भेने घोषणा कऽ देलियै कि हम चुनाव लड़ि रहल छी। यानी ओहिसँ पहिले उम्मीदवार सब जे छलखिन हेँ से नाना प्रकारक समाज सेवा करै छलखिन हेँ। समाज सेवा तऽ जे छै से कए सालसँ, कए सालसँ समाज सेवा करै छलथि। हम बड़ाइ नहि करै छी। हम 2002सँ नगर परिषदके सेहो जे छै से कोनो ने कोनो रूपसँ जुड़ल रहलहुँ हँ आओर 2001सँ मानि मुखियामे उम्मीदवारियो रहए हमर। बहुत सारा किछु कारण बीतल बात नहि चर्च हेबाक छै ओहिमे। हम लाठी चार्ज कऽ कऽ फन्ना चिन्ना समय होइ छै, मानि एक बेर ठेस लगै छै, आदमीके बुद्धि बढ़ै छै। आइ एतेक जन सैलाब जे कहि सकै छियै 2 घंटा 4 घंटामे एतेक जनता उपस्थित भऽ गेलखिन, ई समस्त जनता जे छथिन से वोटर छलखिन हेँ? एकोटा एहन जनता जे छै से बिना वोटर वाला नहि छै। बुझा रहल अइ कन्वर्ट भऽ जेता वोटरमे? ई तऽ अभी किछु झाँकी है। ई एखन झाँकी है, 9 तारीख के देख लेबै। यानी 9 तारीखके बाँकी छै। आ अंतिममे, अंतिममे ओ जनता जनार्दन के की संदेश? अंतिममे हम प्रणाम करै छियनि, हमरा आशीर्वाद दैत। जे वोटो नहि देता हुनकासँ हम कहबनि कमसँ कम मोनसँ आशीर्वाद दऽ दिअ जे हम पुनः अहाँ सबके बीचमे रही। बाला यादव जी जे नॉमिनेशन करेलथि है आओर क्लियर कटमे कहि सकै छियै जे कहलखिन हेँ जे अखन एक कदम जे हमरासँ कहल गेल हेँ जे एक कदम अहाँ आगाँ बढ़लहुँ हेँ, जे हिनकर मत छनि जे अखन एक कदम नहि बढ़लहुँ हेँ, 22 तारीखके जखन स्क्रूटनीके बाद अगर बढ़त तहन एक कदम है। आओर हवामे बात नहि कऽ कऽ जमीनी स्तर पर बात कऽ कऽ जे एतेक सालमे अगर मेयर पद पर आबै छी तऽ तुरन्त हम जादूके छड़ी लऽ कऽ नहि चमका देबै या विकास नहि कऽ देबै। किछु सिस्टम होइ छै, फंड अबै छै, ओ सिस्टमेटिक आबै छै, तऽ ओहि अनुसार विकास हेतै आओर जे समस्या छै मूलभूत, ओ समस्याके निदान हेतै। फेर 22के बाद पुनः हम हिनका साथ बैसब आओर बहुत सारा बिन्दु पर हम हिनका साथ बातचीत करब। जय मिथिला, जय मैथिली, धन्यवाद।